जाइ छै वीआईपी आय छै तऽ जाइ छै। ई की मतलब छै? ई हमरा नहि लागैए। भगवान एहि पर से जे गिरतै तऽ बचतै पूरा। तऽ कहै छी ई सब चीज भए गेलै। आब ने बुझतै केना युद्ध आ केना महायुद्ध होइ छै। बड़ युद्ध करैके धनुष बनबैत रहै, धनुषो वाला हाथ पे बड़ एना कए कऽ एना कए कऽ एना कए कऽ मारितै। अभी बोललो ने सटकलै। नहि, ई अन्हार केओ मोबाइल नहि लागल। ई एकर बाद गेलै माला जपै लए। ई माला जपैत रहै उम्हर ओकर बाद एना जेना छौ आ ई जेना देखी ओकर बौआ किनार मे आ ई तू चुपी ना। ओकर बाद एना देल में बैठ जाइ छौ, हम माला जपै छौ आ उम्हर से ढक गिरलै आ तहने ने भेलै। तू जे कहि दै छी जे अथी एना भए गेलै, एना भेलै, एना एतो फुटल छै बहुते। एतो फुटल छै तऽ ओ कै दिन मे बची? ओ एके दिन मे, एके दिन के बाद नहि छै, ओ एके दिन मे जे एखन अथी भए जेतै। ओ जखन ओकरा 10 दिन पुरतै तहन ने ठीक हेतै, तहन ने बुझतै जे केना युद्ध आ महायुद्ध। दबाइ दबाइयो सब लगेने छै आ फेलो गेलै डॉक्टर। तऽ ओ 10 दिन डॉक्टर नहि जेतै तऽ ओ घर पड़ल रहतै जे हमरा चोट लागल रहै। आ 10 दिन जखन ओकरा घर अंसार भरि भरि दिन कोनो किछो करैत रहै छै। खेबो नहि केलकै एक लत्ती, एगो भुजियो नहि खेलकै। भन्ने नहि खेलकै भरि भरि दिन। ओहियो दिना ओकर माँ जेना बरसा भेल तैयो दिना ओकर माँ कहलकै जे बौआ रे, ई ई एना करबही ने तऽ किछो लागि सब जेतौ, तऽ डॉक्टर के तोरे ने मोन खराब होइ छै, तोने डॉक्टर लग जाय। ओकर माय कतबो मना के केने छै ओहिना हमर माँओ बरसा मे हेतै, बरसा मे बुखार लागतै तऽ देतै दबाइ। बुखार लागतै। एखन कोरोना छै, कतौ बुखारो लागो एक तऽ बुखारो हम सब नहि लगबऽ दै छियै। जे बुखार लागतै तऽ की हेतै? की हेतै? डॉक्टर लग जाय हेतै। बोखार लागतै तऽ और आदमी जेतै तऽ भीग जेतै, आदमियो के बोखार लगतै। तू सब जे बरसा मे भूली सब जे नहाय छी। हाँ से नहेबे ने करै छियै। आब कल पर हम भोरे नहाय छियै, खाइ छियै आ सुतल। आ भोरो ने बात छै, भोरे नहेबी लोक भोरे, पहिले भोरे नहेबो लोक, साँझ भोरे नहेबी तऽ भोर के ई मानि होइ छै जे लोक पहिले भोरे किछो नहि खेबी, भोरे नहेबी पूरा सब कए कऽ, तऽ पूजा सब खा कऽ पहिले तू नहेबी तऽ पहिले भगवानके पूजा करही। आ नहि तऽ तू खाना सब खा कऽ नहेबी तऽ भगवानके पूजा नहि करब। हम खेबो ने करै छियै, लाल के खाइ छियै। भोरे उठै छी, नहाय छी आ प्रणाम कए कऽ पूजा सब नहि करै छियै, चाय बिस्कुट खाइ। पूजा बुझलियौ, तोरा कोनो हनुमान चालीसा सब नहि आबै छौ तऽ भूल के तोरा चढ़ो आबै छौ? हँ माँ कहिया ने दूगो फूल एते, एगो दूगो फूल राख दो फूल में तकरा। फूल फूल क्यों नहि लै छै? ओते तोरा घसैया घर में रहै छौ। चले लै छै तऽ चलै ले जाबै। हम कहै छियौ कि जे नहि फूल रहै छौ ने तऽ कते गाछ छै ताहि सबमे देखियौ ने, एगो दूगो हेतौ से सब सुरैरे लै छै। ककरो अभी भोरे भोरे जे कम पता नहि, हमरो गाछमे सुरैर लै छै पूरा जते फूल रहै छै। आलू सुलै लै छै, आलू लऽ दै छै आ कनैल सब। आलू तोड़ि लै छै। अड़हुलो कनैलो जे फूल तो गुलाब ई सब से बेसी गुलाबो। तू कहै छी कनैल, कनैल के छोड़ एगो दूगो कनैल तोड़ै छै आ गुलाब ओकरा कतौ बुकी एते गुलाब मिल जेतौ तऽ बुझो एको रात कल्ली नहि गुलाब छोड़तौ। आ ओकर जे अथी कनैल मिलतौ तऽ एको कल्ली कोनो एको रत्ती नहि छोड़तौ। तू कहै छी जे सबटा अथी कनैले सुनै लै छी। हमसब देखै छी कनैल एतबी टा गाछ छै, एतेटा गाछ छै ताहिमे दूगो कनैलो दूगो बहुते कनैल रहतै तहन ने दूगो तीन गो रहै छै ऊपरेमे दै छै, एगो दूगो रहै छै नीचामे तोड़ि लै छै एते कनैल के। चोट लागलै से और कोनो लागलै आ जाय तो गले में चुचिया लागल। बेबी पापा दौड़ल छै, धोती खुलि गेल। गेल तक बेबी पापा एतऽ एलै, धोती खुलि गेल। भन ये हम नहि छै लक्ष्मी के देखी देखी केओ जे छतो ई तऽ भगवान के बचा लेलकै आ जे आज केओ नहि रहितै तऽ ओकर जान बचतै। ओकरा ओकरा भगवान ओकरा तुरंते तुरंते ओकरा तोर पप्पा ओकरा भेल कि ई छत देखी देखी ना, तू पहिले देखी ना, तू पहिले देखी ना, कुदैत गेलै, कुदैत गेलै। तू तू बात समझी ना पहिले हमर। देखी उ की कहै छै, पहिले उ बुझलकै कि जे एकरा नहि नहा देखा ना लाइटो नहि, एकरा बुझलै कि जे हम कुदब तऽ हमर सीढ़ी है, सीढ़ी तऽ रहै एम्हर, आ बुझि गेलै एम्हर सीढ़ी है तऽ एम्हरे ही कुदलै। चोट लागलै, आब गेलै।